प्रणाम सब गोटे के, हम अंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच सावन के सोमवारी के महत्व और जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। कोशिश करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू सब गोटा सुनै जाइ जाउ। प्राचीन काल मे एक गाँव मे एकटा ब्राह्मण रहैत छलथि। हुनका एकटा बेटी रहनि। हुनका भाग्य मे लिखल रहनि जे ओ विवाह होइतहि विधवा भऽ जेतीह। ब्राह्मण जतय वर ताकय जाथि, निश्चित होइतहि कोनो प्रकार के अनिष्ट भऽ जानि आ ओ वर मरि जाथि। एहि सँ ब्राह्मण बड़ दुखी भेलाह। ब्राह्मणी के कहलखिन, सुनू, आब हम वरक उद्देश्य मे कतहु नहि जायब। ब्राह्मणी के किछु अर्थे नहि लगलनि। बड़ अनुरोध केला पर ब्राह्मण बजलखिन जे जतय जाइ छी कथा ठीक ठौर करै छी, विधि ने तेहन डांग मारै छथि जे वरक मृत्यु भइये टा जाइए। एहि जीव हत्या सँ आब हम वैराग्य भऽ गेल छी, तेँ आब वरक उद्देश्य मे हम कतहु नहि जायब। मुदा ब्राह्मणी नहि मानलखिन। बजलखिन, बेटा तऽ लोक के कुमारि रहियो जाइ छै, मुदा बेटी कतौ कुमारि रहलै हँ? सौंसे गाम हमरा दुरदुरौने रहैए, तेँ जेना होयत ई करहि पड़त। अंतिम सभा रहै। एकटा ब्राह्मण घर घुरि जाइत छलथि। ब्राह्मण ओहि ब्राह्मण के पुछलखिन जे अहाँक योग्य कन्या भेटत तऽ विवाह करब? एहि पर ओ ब्राह्मण उत्तर देलनि जे जँ योग्य कन्या भेटत तऽ किएक नहि करब। ब्राह्मण जा कऽ ब्राह्मणी के कहलखिन जे हम वर आनि देलहुँ, आब शीघ्रहि विवाह के ओरियान करू। झटपट ब्राह्मणी सब किछु ओरियेलनि। डेराइते मोने बेटी के आनि बैसेलनि। विवाह भेल। दुनू वर कन्या गोसाउनि के जखन गोर लागय गेल तखन वर के मृत्यु भऽ गेलै। क्षणहि मे गीत-नादक स्थान पर कन्ना-रोहट पसरि गेल। सब ओहि वर के अर्थी पर लऽ श्मशान घाट जाय लागल। तखन ब्राह्मण बेटी कहलखिन जे हमहूँ संगे जायब। बूढ़-पुरान सब बुझौलखिन परतारलखिन जे अहाँ मरल लोकक संग कोना जायब, मरल के संग जीवित के कोन संबंध? मुदा ओ ठानि नेने रहथिन जे आब हम एतय नहि रहब, संगहि जायब। अंत मे बूढ़-पुरान सब कहलखिन जे हिनका एकटा खाट पर चढ़ाय बोन मे दऽ अबियौ। संग-संग ब्राह्मण बेटी सेहो गेली। ओहिठाम चाननक एकटा गाछ छलै। ब्राह्मण बेटी ओहि गाछ तरे नित्तहि एक टाहि भोर एक टाहि साँझ के कानथि। ओहि गाछ पर विधि विधाता के वास छलै। विधि पुछलखिन विधाता सँ जे हे भगवन, एते राति कऽ के कानैत छै? तखन विधाता कहलखिन जे एकटा ब्राह्मण बेटी छथि, ओ विधवा भऽ गेल छथि। तखन विधि कहलखिन जे हुनका विधवा जन्म कोना कटित हेतनि? विधाता कहलखिन जे एहि दुआरे अहाँ के कोनो बात नहि कहै छी। ओ सावन मास के सोमवारी करती तऽ हुनका विधवा जन्म कटित भऽ जेतनि। तखन विधि पुछलखिन एहि विधि के व्रतक विधान कोना की करय पड़तै से कहू। विधाता सबटा फरिया कऽ कहि देलखिन। नीचाँ बैसल ब्राह्मण बेटी सब किछु सुनलखिन। ओ हुलसि उठली। साओनक सोम लग आयल छलै। पीयर फूल, हरियर दूभि आ सिन्दूर लऽ कऽ 14 ठाम पूजा कयलनि। एकटा सोम कयलनि तऽ स्वामी के एक अंग डोललनि। दोसर सोम कयलनि तऽ दोसर अंग डोललनि। तेसर सोम केलखिन तऽ तेसर अंग डोललनि। चारिम सोम केलखिन तऽ चारू अंग डोलय लगलनि आओर पाँचम सोम जखन केलखिन तऽ राम राम कऽ कऽ उठि गेलाह। ब्राह्मण ब्राह्मणी के कहलखिन जे हम बहुत देर तक सूतल रहलहुँ, बड़ गाढ़ नींद छला। ब्राह्मणी कहलखिन जे हमरा गाम चलू। दुनू गोटे गाम गेलाह। लोक सब ब्राह्मणी के कहय गेलखिन जे हे ब्राह्मणी, अहाँक बेटी जमाय आबि गेलथि। ब्राह्मणी कानऽ लगलखिन, लोक सब हमरा खौंझबैए। कहलखिन, किए हमरा अहाँ सब खौंझबै छी? हमर बेटी जमाय कतऽ से आयत? सब जखन बड़ बेसी जोर देलखिन तहन देखलखिन तऽ सत्ते दुनू गोटा छलखिन। ब्राह्मणी बड़ खुशी भेली। तेँ जेना ब्राह्मणी के पहिने भेलनि तेना किनको ने होइन आ जेहन ब्राह्मणी के पाछाँ भेलनि तहिना सबके होइन। तऽ चलू इएह छल सावन के सोमवारी के कथा। तऽ हम अपन जानकारी अहाँ सबसँ शेयर केलहुँ। फेर मिलै छी अगिला नया वीडियो में, ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।